हँ ललमुनिया हँ की हाल समाचार की कहली ये नहि गे एहन कोनो बात नहि है हमर शादी भऽ गेलै के मतलब की तोरा हम छोड़ि देबो कि तोरा हम हरगिज नहि छोड़ि सकै छियौ की कहली न एहन कोनो बात नहि है कि शादी हम केकरो और से करबै लेकिन प्यार तऽ तू ही ना हमर अभी ओ सिर्फ नाम के लिए हमर पत्नी रहते बाकी काम के लिए सिर्फ तू रभी और कोई नहीं अरे हमरा जिंदगी में तू छी पहला प्यार और तू ही रभी नहीं ये एहन कोनो बात नहीं एहन कोनो बात नहीं अरे प्यार कनिको कम नहीं होतो उ सिर्फ नौकरानी बन के घर में रहती और कुछो नहीं आ रानी बन के तो तू अभी हमरा साथे उ अपना घर में रहते अपन काम काज करते काम से मतलब रहते हमरा से ओकरा कोई मतलब नहीं रहते अरे ओकरा से हम थोड़ी शादी के लिए हम शादी नहीं के लिए ओकरा पाइ से हम शादी के लिए नहीं गई हमर बाप माय जबरदस्ती केलखिन बाकी दिल और दिमाग तऽ तोरे पर न रहतौ कि तोरा से हम प्यार के लिए तऽ तोरे पर हमर दिमाग रहतै हँ हँ कसम से कहै छियौ तोहर क्रिया कहै छियौ एकरा तऽ सिर्फ नौकरानी बनाबैके लेल शादी केलियै हन हँ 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 गे तू हमर जान छी तू हमर जिगर छी सब कुछ हमर तू छी आ तोरा बिना हम रहि सकै छियौ आ ई तऽ एगो नाटक है ढोंग है कन ई शादी बियाह की है एक चुटकी मांग भरि देलै तऽ बस भऽ गेलै नाम के लिए सिर्फ कखनो पत्नी चलि रह गेलखिन नहि चलि गेलखिन बाकी काम के लिए सिर्फ तू रही माय खाना खाय ला हँ खोजै छै हँ कतऽ चलि गेलखिन हँ केना कोई दिक्कत कहबै नहीं हम जाके यह छथिन हाँ कि तोरा कोई चीज के कमी नहीं हो देबो जानो हाँ I love you darling I love you एकरा एकरा तऽ हम देखे नहीं चाहबै गे एकरा नौकरानी बना के रखबै नौकरानी आ रानी बन के तो तू रही हाँ हाँ तू हमर जान छी तू हमर जिगर छी तू हमर दिल के टुकड़ा छी ललमुनिया हम तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छियौ शादी तऽ जोर जबरदस्ती से हमर बाप कऽ देलकै ने पाइ के चलते दहेज के कारण लेकिन हम तोरा बिना नहीं रह सकै छियौ हाँ हाँ अरे हमरा नस में साँस में धड़कन में जिगर में सब तू ही तू छी हाँ ललमुनिया एगो चुमा दे दे। हाँ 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 कसम से कहै छियौ तोहर क्रिया कहै छियौ तोरा कनिको प्यार हम कम नहि करबो आ ई नहि बुझे कि हमर शादी भऽ गेलै तऽ तोरा हम भूलि जेबो अरे जब तक हम जिंदा रहबो ने तब तक तोरा हम याद करते रहबो तू चिंता नहीं कर हाँ हाँ कि तोहर प्यार सलामत रहतो कि नाम के लिए हम सिर्फ बियाह के लिए हाँ बाकी सब कुछ तो हमर तू ही छी जान जिगर धड़कन सब कुछ तू छी हाँ एकरा एकरा हम देखे चाहबै पागल छी जेना घरके नौकर नहि खटै है आ मालिक खटबाबै तेना ई नौकर जन बनि बनि के रहतै बस लेकिन पतिके प्यार तऽ कहियो एकरा पूरा नहि होइ देबै जे पति पत्नीके प्रेम होइ से ओकर प्यार तऽ सिर्फ हम तोरे दुनू पति वाला प्यार एकरा थोड़ी दऽ सकै छियै हँ हँ वाह वाह अहाँ तऽ बहुत बड़का बहुत बड़ा एक कमाल मिनट फोन कैली कट जब अहाँ के कोई और के ऊपर दिल रहे जब अहाँ कोई और से प्यार करे छलिए तो की जरूरी रहे हमरा साथ शादी करे के किया हमरा साथ शादी कैले बाजू जब अहाँ कोई और से प्यार करे छली जब हमरा नौकरानी बनावे के छल फिर शादी के नाटक किया कैली अरे ई हम हम थोड़ी केली ई तऽ हमर बाबू ने करेलक आँय आ ओहोमे कहने छल अहाँके बाबू कि जे 5 लाख रुपया देलक तऽ 1.5 लाख रुपया देलक ठीक छै हमर बाबू 1.5 लाख रुपया देलखिन लेकिन हमरा बाबू के पास जतबे रहते क्षमता ओतबे तऽ पूरा कलखिन मुदा अहाँके हम पसंद नहीं रही और अहाँके दिल में और दिमाग में कोई और लड़की रहे तऽ अहाँ किया नहीं कहि दिलियै अपन बाबूजी के जे हम कोई और लड़की से प्यार करै छी और ई शादी कऽ कऽ हमर जिंदगी किया बर्बाद कऽ देली बताउ अरे यहाँ से हम शादी केलहुँ ने बस भऽ गेलै ओहिसँ ज्यादा आओर किछु नहि चाही भऽ केना गेलै अहाँ जानै छियै हमरा गांव समाज में हमर माय बाप के लोग की कहतै और ओतबे नहि हमरा तऽ जिंदगी भर के लिए कष्ट भऽ जेतै जब हम अहाँके साथ रहबै तऽ एना अहाँ किया कैली पहिले हम बाजि देती। और कोई लड़की के केकरो बेटी के साथ एहन तरह से करना बहुत गलत बात छै। हमर बाप चाहे अहाँके बाप की जाने गेलै कि अहाँ केकरा से बात करै छियै और हम केकरा से बात करै छी। अहाँ तऽ एक नंबर के कमीना निकलली, कमीना। फेर कहि दै छी जुबान सम्हाल के बाजू। जुबान सम्हाल के कहि कथी देली हँ। बाजू? अहाँ जैसन घटिया आइ तक हम कतौ सुनने भी नहीं छलियै। जेहन घटिया लड़का होइत होतै जे कोई लड़की के साथ शादी के दिन ही एते बड़का दगाबाजी करैत होतै, लेकिन अहाँ कते बड़का घटिया छी। आइ हमरा कहितो शर्म लगैया, नहीं जाने केहन कुकर्म कयने छी अहाँके बाप। हाँ हाँ हाँ, हम घटिया छी, हम कुकर्मी छी। ओहिसे आके मतलब अहाँ जाने चाहै छी तऽ हम उ लड़की से प्यार करै छी, ओकरा बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। आरो कोई बात? तोरा से हम बियाह केलियो, अगर हमरा पर रहै के तो ठीक हो, नहीं रहके तो तू अपना घर देख। रे तोरा जैसन जैसे नाली के कीड़ा के साथ हम खुद नहीं रह सकै छियो। नौकरानी बन के अगर रहै के हमरा घर में तो चल चुपचाप, आ नहीं बढ़े के तो बात एते खत्म कर। ए 2 टका के लड़का, तोरा सन से लड़का पर तो हम खुद नहीं रहे चाहे छे, जकरा दिल में कोई और शादी के लिए कोई और ओ कायद नहीं रहो तो शादी क्या कैली? पैसा के आंख बाप नहीं देखले रहो कहियो जे तिलक लेवे के लिए हमरा से बियाह कर देलको। 1.5 लाख रुपया जिंदगी में कहीं तोर बाप नहीं देख सकै छलो आ नहीं देखती को। ज्यादे नखरा नहीं कर, की बुझली? अब शादी बियाह भ गेल ह, ज्यादे फाई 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 करबा त तोरे इज्जत प्रतिष्ठा खराब होतो। इज्जत प्रतिष्ठा हमर त खराब भइए गेलै, अब हमर इज्जत प्रतिष्ठा रहले कथी? हमरा बाप के जते बेइज्जती हुआ के छै समाज में सब त भइए गेलै, मुदा तोरा हम सबक सिखा के छोड़बो। तू चल के देखाई घर से, जते तोहर बाप लेने हो, जते हमरा खर्चा करवेलो सबके दुगुना जोड़ के ला, आ तब तू जेकरा से प्यार करके करही। अरे प्यार तो हम करबे करबे, तोरा भलाई इहे में हो, तू चल आ तू अपन सही ढंग से रही है, बाप माय के नाक कान नहीं करतो। जे बात तू सुनले हन अपना मने में राख। अच्छा, यहाँ नाली कीड़ा के साथ हम जाए वाला छियो और यहाँ लड़का के साथ हम जिंदगी बिताबै जेकरा दिल में कोई और दिमाग में कोई और, एहन घटिया लड़का के साथ। अरे एहन घटिया के तो हम ककरो सलाह नहीं देबै कि शादी के एक ही दिन बाद अगर ककरो जिंदगी खराब होइए और एहन तरह के बात सुनै छी तो ओहि लड़का के साथ जाओ। हम तो इहे कहबै कि संभल जाओ, और हम खुद एहन गलती करबो तोरा सन लड़का के साथ। हाँ हाँ, जो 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 तू बड़का सतबरती छा, धोल धाल के मसुरी के दाल हेबा ना। अरे चाहे हम जे भी कुछ छियै, लेकिन तोरा जैसन घटिया तो नहीं छियै ना। तोरा जैसन शादी के नाटक, तोरा जैसन पैसा के लोभी इंसान तो नहीं ना छियै। कमीना कहीं के, गधा कहीं के। फेर कह देला गाली नहीं दे जे कह देलियो हन, नहीं तो मुंह कान फुला देबो। आ तोरा ने फुला देबो। तू देखबी, तू देखबी, देखबी, तू तू देखबी, देखबी ही देखबी। तोरा जैसन घटिया लड़का के ले, तोरा जैसन घटिया लड़का के साथ हम ही नहीं रहे वाला छियो। लेकिन तू कहीं बाप के जतेक लेन हो सबटा हमरा वापस कर, बुझले? तोरा की बुझाई छै? तू हमरा कथी देखबी, हम तोरा देखबो। की समझ ले छी केकरो बेटी के साथ शादी के नाटक कऽ कऽ और एहन तरह के पैसा लोभी में आकर के पैसा लऽ कर ना शादी के नाटक कऽ कऽ और एहन तरह के रास्ता पर लाकर छोड़ दे जहाँ से लड़की के कोई रास्ता ही नहीं निकले। मुदा हम ई सब हुआ नहीं देबो। चल कहीं बाप के लऽ के आबी ना घटिया कहीं के। जब तोरा दिले दिमाग में कोई और लड़की छलो तो की जरूरी छलो? ओ काहे की छौ तोरा 2 टका के लड़का जे हमरा से शादी कऽ लेबे? अरे शादी के मतलब ही तू समझै छी? जखन एक लड़की के सिंदूर पड़ जाइ छै तो लड़की 7 जन्म की जन्म जन्म तक जिए मरे के कसम खाइ छै। चाहे जिंदगी में हम जते गलती करै छियै, भले हम घटिया छियै, लेकिन हम तऽ एतबे सोचने छलियै कि शादी के बाद बस तू हमर हर तू हम तोहर रहबै। बहुत अरमान देखने छलियौ, लेकिन तोरा जैसन कमीना लड़का से शादी कऽ कऽ बहुत पछता रहल छियौ। ऐसे अच्छा होते कि हम कुमारे रहिती। कुमारे जिंदगी काटि लेना अच्छा छै, लेकिन अपने आप के जिंदगी नरक में दे देना तोरा जैसन लड़का से शादी कऽ के अच्छा नहीं हेतै। जिंदगी भर कष्ट काटब से की सोचै छी? कहीं बाप के फोन करा, कहीं बोला बोला तोरा छोड़ के ना देबो। हाँ बाबू, तोरा कहने छले कि ना हम नहीं बियाह करब, हैं? अभी दागरी करे से पहले तू घर भाग गेला, तू हमरा यहाँ पर छोड़ दे गिंजन करावे ले। हाँ हाँ बोल कमीना कीड़ा के। देखा जितना छोरी पैसा हो हरामजादी सब केहन लगेला। निकले, केहन केहन गाली दे शादी से हरामजादा, पहले। बाप के हरामजादा के बेटा हरामजादा, कहीं बाप के लगे बुढ़वा तू हमरा छोड़ के भाग गेला, कन यहाँ पर तू हमरा गाली बात सुनाबै छ कल। की बुझाइ छै कि हम तोरा साथे छोड़ कला देबो? न चला बिदागरी कराबते। की कला तबियत खराब भ गेला? रहते पर पड़ल मरल रह तू रह। पहले अपन पकड़ पकड़। पकड़बै कथी? हम जेकरा से पकड़बै प्यार कथी? के लिए तकरे से हम बियाह करबो, तोरा ऐसन ऐसन से नहीं बियाह करबो। ई रिश्ता में इहे पर अथी करे छो, तू रह अपना घर, अपना घर जाइ छी। ए रुक गेले कहाँ? तू रुक, जते खर्चा भेलै पहिले वसूल कला तब जइहे। तू गेले कहाँ? तू मार खाने बिना, मार खाने बिना, मार खाने बिना चल जेबही? तू की समझ ले छी? एते आसान, एते आसान समझै छी कि तू छोड़ के चल जेबही? तू चल, हर एक गेट पर हमर माय बाप बैठल हो, हर समाज के लोग बैठल हो। तू जबी कहाँ? कहीं घर से गेट से निकल के तो देखा, निकल के देखा। अगर मर्द के बच्चा छै तो निकल के देखा। आ कहीं कमीना बाप के आबेली प्यार आ मोहब्बत। जब प्यारे मोहब्बत के भूत सवार छलौ तो तू शादी से दुइये दिन पहले कह दीती, या तू कतौ मर जैते, खप जैते, भाग जैते शादी से पहले। लेकिन तोरा हम भागा कहाँ देबो? बाबू, तू कहाँ चल गेला का हमरा छोड़ के? बुढ़वा केकरो भेजा नहीं यहाँ पर, और केकरो भेजा कर यहाँ पर। हम फसल जमा बांध के रखने। तोरा लेल हम जल्दी अकेला आओ। काफी छु। अकेला निकल के तो देखा, निकल के देखा। आ जल्दी आओ। की समझै छी तू हमर बाप माय के, समाज के एनते बेइज्जती करेबी? जल्दी आबा तू यहाँ पर, हम मामला फंस गेल है, बड़का भऽ गेल है। सलेट के तब जब तू जइहा। ठीक है। टांग हाथ तोड़ देबो, जाय नहीं देबो तोरा हम। नहीं, हमर बाबू आबे कर, बाबू से बात करिए, हम जाय दे। ठीक है, तू तू चल, वहाँ पर बैठिए। अब भैया, एकरा पकड़ के रखै कमीना के। देख लेलिए अहाँ सब। अरे ऐसनो लड़का सब होइ छै जकरा दिल में कोई और, दिमाग में कोई और माय बाप के बात के प्रेशर में आकर के, माय बाप के दबाव में आकर दोसरा जगह रिश्ता तय कऽ लै छै, शादी कऽ लै छै मजबूरीमे। लेकिन एना अहाँ सब कखनो नहि करब। जे गलती लड़का कलकै आ जे गलती हमरा साथ भेलै, ओ तऽ हम कहियो नहि चाहै छी जे अहाँ सबके साथ होइ। और एकटा और बात अहाँ लड़का सबसे खास करके कहि दै छी कि अगर कोइ लड़कीसँ प्रेम करै छी, ककरोसँ बात करै छी, अगर ककरो अहाँ दिलसँ चाहै छी, तऽ अहाँ माँ बापके कहि दियौ जे कोइ लड़कीसँ शादी करैसँ पहिले अहाँके माँ बाप समझि लै। नहि तऽ कोइ लड़कीसँ अगर अहाँ शादी कऽ लै छियै, ओ सात सातो जन्म जिए मरैके कसम खाइ छै, ओ अहाँके पति मानैए। आओर जिन्दगीमे कहै छै ने, माँ बापके बाद पति ही अइसन होइ छै जकरा पर भरोसा आओर विश्वास होइ छै, जिन्दगीके सहारा होइ छै। अगर कोइ लड़कीके पतिके सहारा छुटि जाइ छै तऽ जिन्दगी नरक भऽ जाइ छै। कहै छै ने, शादीके बाद माँ बाप भी, अपन जन्म दैवला माँ बाप भी पराया भऽ जाइ छै। तऽ एहि दुआरे कहै छी खास करके लड़का सबके कि कोइ लड़कीके साथ एहन तरहके धोखाधड़ी नहि करब। अगर ककरोसँ प्रेम करै छी तऽ अहाँ बता देब कि हम प्रेम करै छी, सच्चाइ बता देब। आओर कोइ लड़कीके धोखामे डालि कऽ शादी नहि करब, कोइ लड़कीके जिन्दगी बर्बाद नहि करब, किएकि पति ही परमेश्वर होइ छै आओर पति ही लड़कीके सहारा होइ छै। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आओर बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसँ पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?